Happy birthday. मनाई कनी मुँह में सेहो लगा देबै एक रत्ती। नहीं खेबै नहीं अखन नहीं खेबै। सब चीज खाइमे अहाँ जाबे तक नहीं कहबै केहन बनलै है ताबे तक सार्थक नहीं भेल, कियाकि अजुका हीरो अहीं छी। अच्छा सब दार मोदार अहीं पर छलै अहाँ के। दुबई वाला पैजामा के संग के नहीं, दुबई वाला पैजामा जोधपुर के पैजामा छै। देखियो भैया चलू कटियो ने, कटियो। Happy birthday. ते आगा में गेल रहियै पहिले खाय दुआरे। मनाई कनी मुँह में सेहो लगा देबै एक रत्ती। कनी लगा नहीं दियौ, सुंदर लगतै। नहीं बच्चा बाबू जे कहै छथिन ओ बच्चा के के लगै छै हदबदा गेलखिन, बेसी प्रेशर नहीं दियौ, के के उठा देलखिन। अहीं कहै छै कि अहाँ की कहै हे संतु दीदी, हे संतु दीदी बाबू कहै छै जे आधार कार्ड में जरूरत छै तें सब अपन कहै छी ककरो नाम पर करै पूरे पर नहीं करता है एकरा जे फुराइयो जमीन आधा केक तो अपने खा लेल कनी कनी खाइत खाइत मुंह में कहां लगलै? मुंह में लगा दियो। के लगे अहां लगा दियो ना, दुलार करी दुलार करे से भाई से बच्चा हो के काल मत निकले हैं। सब के केक ले होइला दिक्कत छै। अहाँ खा लिया, काका जी के दियो और ओते कम नहीं ए खा लिया दादा, खा लिया एक दिन। 62 मोमबत्ती नहीं अटली केक में, दे एकेटा पड़ली। खाना लगाओ जल्दी। हाँ नहीं खेबै नहीं अखन नहीं खेबै। खा लेथिन खा लेथिन। अहाँके जन्मदिन अहाँ पहिले खा लिअ, सबसँ पहिले। हे खा कऽ बैस रहू पहिले फ्री भऽ कऽ। जकर अथी छै ओकरे उठा दे। खाली रोटी दहुन बड़का माँ के। किचन में सब भीड़ खाली करियो। रास्ता नहीं चले प्लेट राखे ला। बीपीएल वाला व्यवस्था सेहो छै। पनीर बीपीएल बिलो पॉवर्टी लाइन छै, सस्ता सुविधा टिकाऊ चीज। ओ नहीं खेथिन दादा। दादा खाना नहीं निक बनलै? खाना निक बने नहीं कि नहीं? हैं सब चीज खाइमे। बर्थडे वाला आदमी के उठा देलकै। भऽ गेलै पर्सन कोइ नहीं लेत। अहूँ नहीं लेबै पर्सन? कोई नहीं। दही नहीं लेते रात में। वो खानों में कभी भोर में नाश्ते में कहीं जाए जला खा लेना। अहाँके सब भनसिया बना देला। अपने धऽ लेलहुँ की? छोट छी कहबे करत तनी अपने धऽ लै छी जे कहत से पहिले जे अनु बड़ नीक छथि, पहिले पहिले शुरू कऽ देलखिन, पहिले शुरू कऽ देलखिन। ई की देलियै? पछिला यौ भगवान के एकटा दोबारा लागि गेलै। हाँ बिलाइ सब ओकरे ले दोबारा लागि गेलै। काल्हि मासु भात भेल रहै। सलादमे से अहाँके प्याज खत्म भऽ गेल, खाली खीरा देखायत। भिंडी भुजिया किया बनलैए से हमरा तर्क बुझैमे नहि अबैया। एहि दुआरे जे कुछ वेजिटेरियन सब। हाँ वेजिटेरियन लोग सब ला भिंडी भुजिया, बीपीएल में पनीर, गरीबी रेखा में। नेबो के तेना गाड़ल गेलै जेना हमरा इच्छा होइए कोनो कोनो अपन दियादोके गाड़ि दियनि, लेकिन नहि गाड़ि सकै छी, कनि मजबूरी भऽ जाइ छै उमरके तगादा। अहाँ जाबे तक नहि कहबै केहन बनलैए ताबे तक सार्थक नहि भेल, कियाकि अजुका हीरो अहीं छी। अच्छा सब दारमोदार अहीं पर छलैए। चारि 5 कौर के बाद स्वाद बुझै छियै, एक बेर में नहीं बुझै छथिन। हैं बीपीएल कोटा वाला आदमी सब लए पनीरो बनल छै, जे सब बीपीएल कोटा में छथि। पनीर वाला लोग एकटा पनीर वाला लोग कतऽ गेलियै? आउ आउ। हम तऽ खाइ छी। के हम तऽ खाइ छी। अहाँके तऽ भनसिया बना देलक, अबै देरी रोटी बेलै लए धरा देलकै। अनु काकी माँ अपन जैन से आइ सबके भनसिया में भिड़ा देलकै। जैन से भिड़ा देलकै। ई अपने जाइ देरी कैसरोल पर अथी पकड़ दे। भरी भर अथी भिड़लियै जिनकर छलनि हँ बर्थडे से बीपीएल वाला लोग सब पनीर बना दै छै। हां ओ चाहलखिन जे खाली टा इहे भोज किया बनेती, सब बनाओ। सबके घुसा देलखिन किचन में। नहि माँ बनेलखिन भात भुजिया सब, हम चलेलियै। आ तू आइ तोरे छुट्टी भऽ गेल मतलब। देखलखिन ओ अपन देखै छलखिन मसाला सब पीसै छलखिन। अनु काकी माँ देखलखिन जे हमरा कनि कोइ किछु नहि कहबे करत, छोट छी, पहिले रोटी अपन बेलऽ लगली, जो कहानी खत्म कर। ये हम कहलियनि की जे किछु कऽ दिअ, तऽ हम कहलियै कि भिंडी धो कऽ देलियनि, लोकके काटि देथिन टेबुल पर। ई सब हमरा से नहीं आयत, हमरा पीढ़ी दिअ हाँसू दिअ तऽ हम काटि देलियै। तऽ नहि आब स्वाद पकड़ लियै कि जान छै। हैप्पी बर्थडे टू you भऽ गेल। खीरा जे बचल जे सब सठा देबै। पिसी माँ अहाँ पहिल बेर छियै बर्थडे में काकाजी के, मोन लागल? अगिला बेर फेर आबि जायब। के आब इनका आधार कार्ड में ककरोले लिखल छै, आब ई ककरोले हेता। पीसी माँ लेकिन एकेटा टेंशन में छथिन, खाली 60टा मोमबत्ती जे नहि करेलै केक पर। देखियौ तऽ कहै छलखिन अगरबत्ती दऽ दियौ भरि राति सुतते रहतै। कहै छलखिन ठीक है, तऽ हम कहलियै मच्छर वाला दऽ दियौ, डबल काज है, मच्छरो भागि जेतै अगरबत्तियो। गुड नाइट सबके, टाटा छुट्टी बाय कऽ दै छी।